जाओ और नीक लड़का के भांज लगाओ अपना कोमल ले। से तऽ होतै। ककरा लग जाउ? ककरा लग जाओ यो, अहाँ के बहिरा दोस्त एहिमे एक नंबर के माहिर आदमी है, ओकरे लग जाओ। होतै होतै होतै। आहा, कतेक नीक जल हवा लागि रहल छै। एहिठमन कनि आराम करऽ पड़लै, बड्ड गर्मी लागि रहल अइ। ओहो, दोस्त, यो नमस्कार यो दोस्त, नमस्कार यो। हे नमस्कार कहै छी। आ की भेलै चमत्कार? ए केहन छी अहूँ बेकार? आ कहाँ भेला हमरा कोनो ढेकार? हट। ये रे कहली केहन ये छाल समाचार? अचार तऽ अचार हम जेबीमे लऽ कऽ कतऽ घुमैत फिरबै? ओ तऽ छै आब बुयाममे घरमे। हम मूर्ख सब फेला पड़ि गेल, दोसर लगेलक अन्हरे बहिरा से। रे हाल चाल ये ने ठीक? आ, की कहलहुँ हँ ठीक? आ ठीक कनि छोटे टा छै आ ई कनि टकला भऽ गेल छी, सएह ने? रे हमरा ठीक से लेना देना की है? कहलहुँ नीके ने हाल चाल। आ, आ माल जाल, आ माल जाल तऽ घरे पर ओहिठाम भुसुल्ला घरमे छी, ओहिठमा बान्हि देने। रे ई बात सबके छोड़ू। आ आब एहि उमेरमे ककर गर्दन मसरू? ओते दम कहाँ से हम मरि सकै छी किनको गर्दन। कहलहुँ हँ बर के कतौ जोगाड़ करू। कथी कहलहुँ हँ? हर के? बर के, बर। कथी हर? ए हर की करबै? अखन तऽ सौंसे चौरी खेती भऽ चुकलै, आब गहूँम बेरमे चाही ने। रे हर के हमरा जरूरी नहीं है, हम कह हमरा अपनो ही दू चारि गो हर। रे कहलहुँ हँ दुल्हा दुल्हा। आ चूल्हा, आ चूल्हा कथी करबै? आब गैस पर होइ छै, खे आदमी पकबै छै, लोक भानस करै छै। आ हे आ चूल्हा तऽ दैयो देती अहाँके पुरनका घरवालीके पूछऽ पड़तै, नहि तऽ हमरा बहुत दिक्कत करतै दोस्त, बुझलियै? चूल्हा नहीं चाही हे, हमरा अपनो घरे दू चारि गो चूल्हा रहैया। पूछै छी आम पतबै छी इमली। ए लड़का, लड़का के खोज में आयल छी। ए कतऽ लागल छै हमरा कैरखा? केहन से फेला पड़ि गेल दोस्तियो, केहन से लगेलकै माथ मचोड़ि दीदी पर। करियो की कहली है रे, अपन बौआ कमल नहीं छै? कमल अपन बौआ। हाँ हाँ। हुनके विवाह के लिए एकटा बोर चाही, बोर। बहुत अहाँ बुड़बक छी दोस्त। आ तखन से अहाँके बुझा कऽ नहि कहल होइ छलै? आ तखन से एते बजै छी तऽ सुनै के लै छियै। आ कहलियै बोर लड़का, आ ओतेक बात ओतेक काल से हमरा कथी हर कथी कथी सब चूल्हा कथी सब तखन से कहै छलियै। कनि बुझा कऽ कहऽ पड़लै ने, नहि बुझै छै कनि। रे आबक युग में तो लोग मैको लगा ले कान में, आब तऽ नहीं होते क्षमता अते ओहर दोहर करै छी। आ ठेक लगा लेबै तऽ केना आओर सुनतै? रे ठेक नहीं रे, ई ईयरफोन जकाँ मीटर रहै छै, ओतऽ से घुस कऽ औलक आ कहलक हेलो हेलो, पट पट सुनबै अहाँ। ए ए आ तऽ चल, आ अहाँके पूछल गमलियै ने तऽ चलब तऽ अपने संगे चलब आ दोस्त संगे तऽ हमर ओहि डागदरीमे लऽ जाकऽ आ हाँ, धरा होतै, देब, होतै, धरा होतै। देब। ठीक छै तऽ आ अहाँके बर चाही ने? आ तऽ ए हमरा लग तऽ एक से एक छै बर सब। है तऽ हम एक से एक लऽ कऽ की करबै? हमरा एकेटा चाही, एकेटा। हाँ सुनू कहै छी, हे लड़का ढंगर होबक चाही। हे सुनर होबाक चाही, मुँहो कान निग्गर होय, गरहन कटिन मिलक चाही, कनि खंदनगर होय आ किछु पढ़लो लिखल होय आ उम्र 20 आ 25 के बीच में चलते होते। कथी कहलिए? टू पीस के? हे हम टू पीस लऽ के की करब? मन चढ़बै छी, पूछै छी, हम बतबै छी, मिली मन तंग कऽ के धऽ देलक। हे, कहलिए रे 20 बरस से 25 बरस तक के होय तऽ चलते। 20 के आ 25 के जे कहलिए या आ से एकटा 10 के आ एकटा 15 के भऽ जेतै तऽ नहि हेतै? हट! मन खिंचाबै छी अहाँ, हम छागर पाठी चढ़बै छी। हैं कहै छलियै मौगी के हम जे नहि जेबै ओकरा लग, आ तैयो ई भेजलक। 1 2 3 साल पहिले भेंट घाट करा एकर बोली जे देखै छियै मन आ, दोस्त, आ, दोस्त, आ, दोस्त, हम मजाक केलिए। हे एहनो कहूँ मजाक भेलै? बेटियो बेटिया मजाक होइ छै तमे दोस्तियो में। अच्छा नहि कोनो बात, नहि कोनो बात। अरे अरे लड़का बर सब जे कहबै, जेहन कहबै तेहने हम खोजि देबै। आ टेंशन कथी लए लै छी? आ लेकिन एकटा बात है, हमर सरस्वती माता अहाँके तखने खुशी होइ छथिन जखन अहाँके लक्ष्मी माता अहाँके तैयार रहै छथिन। रे बाबा, अहाँ केकरा बक्सलियै जे हमरा बक्सल? इहो पूछऽ वाला बात है। सुनू, घरे हम साँझ में भेज देब, साँझ में घर पर पाइप भेज देब। ए ए हाँ हाँ, तऽ आ ताबत ताबत भऽ जाय खैनी। नहि छै कोनो बेचैनी। रे बेचैनी नहि कहलियै, खैनी खैनी। ए खैनी, ए तऽ ई तऽ हमरा लगमे सदरखन रहबे करै छै। चुनौटीमे चून तमाकुल सदरखनमे रखै छै। ए ई बात छोड़ू, बुझलियै? हम जाइ छी। तऽ कहाँ खाइ छी? हे तखन तऽ हमर माथ खाइ नहि छी आ कहै छी कहाँ खाइ छी। हे जे बात कहलियै से ध्यान देने रहबै। आ हम देने छी, कान बुझलियै? देने छी। तऽ हम जाइ छी। कहै छलियै जे हम नहि जेबै बहिरा दोस्त लग, एते एते साल पहिले अहूँ मौगी के कहै छलियै हे एहन बात तू नहि बोल, पठेलक हम एकदम मन तंग।